नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी। एखन गोवा के ई मिरामार बीच छै और एहि समुद्र के ई उठैत लहर में हमरा सब, चूँकि जतऽ जतऽ जे जे जगहसँ हमरा सब बातचीत करै छी, ओहिठुनका जे सिम्बॉल छै, जेना संसद भवनसँ हमरा सब बात केलहुँ तऽ बैकग्राउंडमे संसद रखलहुँ। ताहिके बाद अगर अहमदाबाद साबरमती हमरा सब गेल रही तऽ ओहिठाम साबरमती नदी आओर एहिठाम समुद्रके जे छै से ई उफनैत लहर आओर ओहि बीचमे अपने सब देख सकै छी कतेक सारा लॉन्चर, जाहिपर नानान तरहक जे छै से म्यूजिक सिस्टम सब लागल छै आओर ओ सब समुद्र घुमा रहल छनि जे पर्यटन सब पर्यटक सब छथि हुनका सबके। आओर एम्हर एखन हमरा सङ्गे जे छै से एकटा मैथिलानीक समूह, जे गोवामे बमुश्किल बहुत सहजतासँ हमरा सब खोजि लेलहुँ हेँ, जे अपना आपमे एकटा बहुत की कहि सकै छी गर्वके विषय। आओर एहिठाम एहिना जे छै से समुद्र हमरा सभक पैर पखारि रहल छथि, हमरा सभक स्वागत कऽ रहल छथि। आओर किएक नहि, जतऽ एक दिस हमरा सब जानकी आओर दोसर दिस जानकीके परिचायक एहिठाम बहुत रास जानकी हमरा सब सङ्गे छथि। तऽ सबसँ पहिले अहाँके स्वागत करै छी, यहीँसँ शुरुआत करी। गोवामे अहाँ सब छी, लगभग 200, 2000, 2500 किलोमीटर अपना घर बारसँ दूर, आओर एहिठाम मिथिला मैथिलीके केना देखै छियै? एहिठाम मिथिला मैथिलीके बहुत बढ़िआँ जकाँ। पहिने तऽ नहि छलैए किछु, लेकिन जहिया हमसभ 1995मे आयल छलहुँ, तहिया तऽ एहन किछु नहि छलैए। मैथिली बाजऽके लेल लोकके मतलब सिहन्ता लगै छलै जे कहाँ बाजू, की करू। लेकिन धीरे धीरे जखन हमसभ माने पहिने नेभिए नगरमे छलियै, बादमे जेना जेना हमरा सभके सर्किल बढ़लै, सभटा चीज मिथिला समाजसँ सभगोटा जुड़लियै, तहियासँ कनि बेसी आओर आनन्द लागऽ लगलै। हर फंक्शन, हर चीज, पाबनि तिहार, मधुश्रावणी, हर चीज बहुत बढ़िआँ जकाँ हमसभ मनबै छी। तऽ हमरा जहन पता लागल जे एहिठाम 1000 परिवार छै, तऽ हमरा तऽ आश्चर्य, मतलब आश्चर्यचकित भेल रही। कारण एकटा गोवाके जे छै से अलग तरहक छवि हमरा सभक मोनमे छलए, कारण अपनो एहिठुनका जे लोकसभ अबै छथि, ओ वेस्टर्न ड्रेसमे, एहन तरहक चीजमे रहै छथि, आओर एहिठाम एतेक रास साड़ीमे हम मैथिलानीके देख रहल छियनि। ई तऽ अद्भुत जे छै से हमरा देखा रहल। तऽ जखन अहाँ कहलहुँ हँ जे 1995मे जहन एलहुँ तहन ओतेक सहज नहि छलै, लेकिन आब कतेक सहज बुझा रहल? आब तऽ बहुत सहज भऽ गेलै। किया पटना वास्को ट्रेनो भऽ गेलैए, बहुत किछु। जहिया हमसभ एलियै तऽ नहि भेटै छलै एहिठमा घेरा, लीची, बहुत चीज एहन छै खायवला सामान नहि भेटै छलै। आब तऽ पटना वास्को छै तऽ हर चीज, हर वेराइटी, माने छठिके सब चीज, सब चीज भेटै छै। खाली एकटा अर्तक पात शायद नहि भेटै छै छठिमे। अच्छा, अच्छा, अच्छा। आओर सबटा चीज भेटै छै। अपनो बना लेब। हँ, ओ तऽ अपनो लाल से रङ्गि दियौ। हँ, से कऽ सकै छियै। आओर सबटा चीज बढ़िआँ छै। हमरा हमरा सब सङ्गे बहुत गोटा छथि जे ई कॉमर्स पर काज कऽ रहल छथि, तऽ हमरा लगैए जे ओ सुनि रहल हेता। आओर ताहिके बाद आर्तक पात एहि छठिसँ जे छै से कमसँ कम अहाँ सबके भेटऽ लागत, ई भरोसा हम दिया रहल छी। ठीक छै। ई कॉमर्स पर बहुत लड़का सब, बहुत युवा सब छथि जे काज कऽ रहल छथि। गोवामे आबि कऽ मिथिलाके कतेक मिस करै छियै, या फेर लागि रहल अइ जे नहि, गोवामे मिथिला छै? नहि, आब नहि मिस करै छी। पहिने किछु चीज छै जाहिमे एखनो हमरा सब याद कऽ लै छी गामसँ ई सबमे, लेकिन आब ओहन नहि छै। आब एहिठाम छठ सब मनाबै छै, मकर संक्रान्ति मनाबै छी, सब पर्व त्यौहार आरामसँ हमसब मना रहल छी। तऽ आब एना कोनो मिस ओतेक नहि लागै छै। हँ, तखन जरूर छै। गाम तऽ गामे छै। गाम तऽ गामे छै। कोन एहन चीज लगैए जे एहिठाम अहाँसभ गोवामे छी, एतेक रास मैथिलक बीचमे छी, तऽ बहुत सहजतासँ अहाँ सबके भेट जाइए? कोनो एहन तरहक चीज जे मतलब कखनो 10टा सखी बहिनपा अगर भेँट करबाक हुए तऽ बहुत सहजतासँ अहाँ सब भेँट कऽ लै छियै? घिउरा नहि भेटैए हमरा सबके खाय लए, बहुत कम। हँ, बहुत कम। पहिले तऽ एकदमे नहि भेटै छलै, लेकिन आब कनि कनि भेटै लगलै हन। लेकिन ओहो एकदम ताजा नहि, सुखायले रहै छै। लेकिन हँ, सुखायलेमे बढ़िआँ लगै छै ओकरा सब्जी बनाके खाय। मतलब बथुआ, बथुआ साग। बथुआके साग, हँ, पोठी माछ सब भेटै छै। समुद्रमे माछ तऽ भेटबाक चाही। सब भेटै छै, हँ। अच्छा, तऽ चूँकि अहाँसँ जानऽ चाहब जे पाबनि तिहार जे छै, पाबनि तिहार अपन घरमे जे हमरा सब मिथिलामे जाहि जाहि तरहे मनाबै छी, कि एहिठाम ओहि तरहे मना पबै छियै? हँ, हमरा तऽ एतऽ 3 साल अयला भेलै। तऽ एक्चुअली पहिले हमरा सबके तऽ मतलब अगर देखबोके मोन होइ छलै तऽ आदमी केओ अपना इम्हरके नहि देखाइ छलै, तऽ हम तऽ बहुत कानऽ लागै छलहुँ हँ। जहन घरसँ आबै छलहुँ तऽ बहुत कानै छलहुँ। जहन खिड़की खोलै छलियै तऽ कहितियनि कि जे यौ, ई कहितथिन कि जे कतऽ किया खोलै छै? कहितियै कि एतऽ तऽ खाली कुत्ते नजर आबैए, अपना इम्हरके तऽ केओ नहि नजर आबैए। लेकिन जहियासँ मिश्राजीसँ भेँट भेलथि हँ, तहियासँ आब बहुत मोन लागैए आओर हर पाबनिमे इन्विटेशन भेटैए आओर आब आब तऽ मतलब एकदम बराबरके लगभग भऽ गेल छै। मतलब अहूँके खिड़की खोललाके बाद कुकुरे भेट कुकुरे भेटै छलथि कि मनुख देखाइ छलथि? नहि, हम तऽ बिलाइयो नहि। हमरा तऽ नेवीमे अयलहुँ तऽ ओ सब रहथिन, मिश्रा जी भैया सब रहथिन, तऽ हमरा सबके ओहि ढङ्गसँ नहि रहै सपोर्ट मिलल आओर मिलैत रहै ओहि टाइममे। हाँ, हमसब अयली 2000 97 99मे अयली, तऽ ओहि टाइममे तऽ बहुत दिक्कत रहै कुछ भी मिलनाइ। अभी तऽ हम अपने छठि करै छी, लेकिन सब कुछ मिलै छै। जहाँ तक जे चीज चाही अहाँके, पाथी, कोनिया, सूप, सब कुछ मिलै छै। अब कोइ चीजके दिक्कत नहि है, नहि कोइ चीजके। कपड़ा, ओहि टाइममे तऽ कपड़ो नहि ढङ्गके मिलै, साड़ी नहि ढङ्गके मिलै, लेकिन अभी तऽ सब कुछ बढ़िआँ जकाँ मिलै छै अभी। यदि नहि भेटै छै तऽ इमहर मिथिलाके पंडीजी छथिन आ ओ विकल्प बता दै छथिन एहिठाम जे यदि नहि भेटैया तऽ अहाँ ई कऽ लिअ, से ई चीज बताबै छथिन। पंडित जी विकल्प एकदम आरामसँ। मिथिला बहुत दू तीन टा तऽ हमरा नजरमे छथि जे पंडित आरामसँ भेटै छथि। कोनो चीजमे अहाँ फोन कऽ कऽ पूछि लियौ, तऽ यदि नहि भेट रहल अइ तऽ अच्छा, एकर बदला ई लऽ अहाँ करू, कऽ सकै छी। ई एकटा बढ़िआँ बात छै जे विकल्प जे छै सेहो एहिठाम उपलब्ध छै, हँ। पंडित जानकार आदमी अहाँके बताबैया तऽ ओ बेसी नीक लागै छै, हँ। आ पंडितके मुँहसँ तऽ ओ तऽ बहुत बढ़िआँ, ओ तऽ संतुष्टि होइ छै आदमी। अच्छा, अहाँ सबके एहिठाम लगैए जे जहन शुरुआतमे अहाँ सब आयल रही, जहिया जहिया कहियो आयल हैब, तऽ एहिमे जेना मतलब अपना आपके मैथिल कहबामे या फेर अपन जे परिधान अइ ताहि परिधानमे अगर बाहर निकलि गेलहुँ तऽ एहन तरहक चीज जे लोक अहाँके कनेक एहि तरहे देखैए जे अहाँ बाहरी छी, एहन तरहक किछु फीलिंग्स? नहि, हम कहियो नहि? कहियो नहि। तऽ गाँव छोड़ला कतेक दिन भऽ गेल अहाँके? हँ, तऽ 95, 95मे आयल छियै तऽ जी, 95सँ। तऽ 95सँ एखन तकमे जे छै से की बदलाव देखलियै अहाँ एहिठाम? एतऽ बहुत कुछ बदलाव देखलियै। जेना पूरा पहिले जङ्गल छलै पूरा, ओ सब काटि कटल छलै, आब सब घर बना ले जाइ गेलखिन। आओर बहुत किछु एतऽ बदलाव छै। जेना एतऽ बथुआके साग नहि मिलैए, ओ खेसारीके साग नहि मिलैए, एहि सबके कनि कनि अभियो छै एतऽ। लगैए सब गोटा बथुआ बथुआ, खेसारी, घेरा एहि सब पर टूटि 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 पड़ल छियै एहि सब पर। मतलब आखिर की की छै बथुआ साग? आखिर एहन तरहक जे स्नेह छै, ई बहुत बड़का बात छै। जाहिठाम मानि लिअ एतेक सारा अपॉर्चुनिटी छै, एतेक सारा फैसिलिटी छै, ताहिमे हमरा सब जब बथुआ तकिए, जब जब घेरा तकिए, झुमनी तकिए, आखिर ई जे प्रेम छै, ई जे स्नेह छै, एकरा की कहबै? के किया एहन तरहक चीज खोजै छी? हम से चाहब जे मानि लिअ एहिठाम तऽ बहुत रास चूँकि समुद्र छै, नानान तरहक माछ भेटै छै। आमके ओ स्वाद ओहि माछ मांसमे नहि ने छै जे बथुआ सागमे आ खेसारी सागमे छै। ओ घेरामे, झिमनीमे ओ स्वाद नहि छै, ताहि लऽ कऽ हमसभ ज्यादा खोजै छियै ओकरा। जखन गाँव जाइ छियै तखन आओर जहन एहिठाम रहै छियै तखन कतेक अन्तर बुझाइए? बहुत अन्तर छै एतऽसँ। गाँव जाउ तऽ अपन माटि पानि बहुत याद आबै छै। एतऽ आबि कऽ जे याद अबै छै कि हँ, अपन गाँव जाउ, अपना माटि पुनसँ अपन जुड़ी, अपन माता पिता देखेता। आओर एतऽ आबै छी तऽ होइ छै कि जा कतहु दूर जा रहल छी, जतऽ केओ दूर दूर तक, हालाँकि अभी बहुत लोक छथिन अपन जे भेटलखिन हेँ, लेकिन अपना घरसँ छुटि रहल छी, ई महसूस भऽ रहल छै जे हम अपना घरसँ बहुत दूर जा रहल छी। आओर काल्हि मतलब एतऽ आबऽके लेल हमरा सोचऽ पड़त, ताहि ताहि हिसाबसँ आयब तहन से बात। अहूँसँ उएह सवाल पूछब जे गाँवमे रहै छी तखन आओर एखन तऽ हालाँकि बहुत रास गोटे अहाँ सब सङ्गे छथि एहिठाम, लेकिन कतेक अन्तर बुझाइए अहाँके? गाँवमे केहन तरहक अनुभूति भेटैए, एहिठाम केहन तरहक? अंतर तऽ बहुत है। गांव में रहली अपना समाज के साथ में तऽ सब उधर से अलग, इधर से अलग, सब बातचीत बहुत अच्छा लगैया। गांव पर जाइते दूसरे फीलिंग लागे लगैया। आ इधर अबै छी अपना अपना फ्लैटमे, अलग अलग रहली। ई लोग पबनी तिहारमे मिललन और बराबर तऽ मिललन न। ऐसे अपना गाँव तऽ अखरैए, बहुत अखरैए। उहे जे कहलन ने, सत्तू न मिलैत रहलक हँ, अभी कुछ दिनमे सुनै छी सत्तू आयल। और खेसारीके साग तऽ खैली न जब तक। 8 साल हो गेल गोवामे अयली, खेसारीके साग न खैली। बथुआके साग ला ई सब बहुत गाँव याद अबैया। बहुत सुन्दर। हमरा हमरा लगैए जे किछु गोटाके काज करऽ पड़तनि। मतलब अहाँ सब जे छै से गोवामे अहिना अहिना जे छै से स्त्रीगण बढ़िआँसँ कऽ सकै। सत्तू अच्छा होइ छै ने सेहत हँ के तऽ लेल। सत्तू तऽ भेट जेतै, सत्तू तऽ हम उपलब्ध करवा देब, लेकिन चना, उजला चना जे अबै, ओकरा पिसबैत रहलियै। और उजला चना जे अबैए ने पैकेटमे। नहि, ओ तऽ बनल बनायल अहाँके सत्तू भेट जायत। आब अहाँ लए तऽ हम खेतमे जाकऽ बथुआ तऽ नहि उखाड़ब, लेकिन हम सतुआ जरूर पठवा सकै छी। बहुत गोटा काज कऽ रहल छथि। कतेक बदलाव जहिया अहाँ गोवा आयल हैब तक ताहि समयसँ एखनमे कतेक बदलाव देख रहल छी? जखन हम पहिल बेर गोवा आयल रहियै तऽ हम बरसाइत पूजै लए जाइत रहियै, तऽ हमरा आगू आगू एकटा अपने मैथिल समाजके लेडीज रहथिन, तऽ हुनकर जे हम अपन मैथिलमे भाषा आवाज सुनलियै ने, तऽ लागल जेना जे मतलब फेर हम गाँवे पहुँच गेलहुँ। तऽ हुनका हम झपटि कऽ पकड़लहुँ, अहाँ कतयके छी? तऽ फेर परिचय पात्र भेल। तऽ शुरूमे तऽ नहि हमरा सबके एतेक परिचय रहए, लेकिन धीरे धीरे आब तऽ बहुत केओ सभगोटा एहिठाम लगभग सेटल भए गेलखिन यऽ, तऽ आब तऽ नीक लागैए। हालाँकि एखनो बहुत किछु मिस करै छी, जेना मधुश्रावणी नहि होइए, बरसाइत नहि होइए, तऽ लेकिन आब हमर सभक धियापुताके बियाह दान हैत तऽ इहो सब चीज एहिठाम शुरू भए जेतै। मतलब इएह ठाम हेतै कि गाँव जेबै से? नहि, बियाह दान बाल बच्चाके छुट्टी नहि रहतै ने जे ओ मधुश्रावणी पूजै लए ओतऽ जायत, बरसाइत पूजै लए जायत। तऽ हमसब एहि समाजके बीचमे कऽ सकै छी। हँ, कऽ सकै छी। आब शुरू हेतै हमरा सबके बाल बच्चासँ। जी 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 घरमे मैथिली कतेक जीबै छै अहाँके? अभी तऽ यहाँ पर तऽ बच्चा छै आओर पतिके साथ तऽ 10%, 15% बोलि पाबै छियै। बाँकी अपन झुण्ड मिल जाइए तऽ 100% भए जाइ छै बाजैके। पटैला ग्रुप जे छै से सशक्त छै। जब अपन गाँववला बजै छै तऽ मिलै छै तऽ खुलिके मैथिली बाजि लै छियै। दिलके पूरा निकलि जाइ छै एकदमसँ कि अपन भाषा बोलि रहल छियै, अपन मिठासपन आबै छै। लेकिन अपन बच्चा तऽ कमे ने समझै छै। अभी छोट छोट बच्चा छै तऽ समझै नहि छै उतना। गाँव जाइ छै तऽ तनी मनी समझै छै। समझमे ओकरा सब आबै छै, लेकिन बोलि नहि पाबै छै। मतलब गोवामे छी तैयो अदखोइ बदखोइ कम नहि भेलै, ओ हेबे करतै की? नहि, भाषा कोइ समझै छै ने। नहि समझै छै। बच्चो बजै छियै तऽ घरमे समझै छै। आब हसबेंडे वाइफ नहि बाजि सकै छियै, अड़ोस पड़ोसमे तऽ दोसर दोसर छै। आ जे अपन मिलै छथिन तऽ हुनका साथे बजै छियै तऽ खुलि कऽ बजै। नहि नहि, मतलब सखी बहिन पाके शिकायत एक दोसरसँ जे ओ ऐसन कुछ नहि छै, ऐसन नहि छै। उतना टाइम कहाँ मिलै छै? केओ के पास उतना टाइमे नहि छै जे शिकायत होतै। पर्व तिहारमे मिलै छै, कोइ फंक्शन छै, सबके अपना अपना बच्चाके वजहसँ अपन अपन अथीमे लगल। ओहिमे जलन तऽ होइ छै ने, ओकर साड़ी बड़ नीक छै, ओकर सूट बड़ नीक छै? नहि, ई बात तऽ नहि कहब, कियाकि यहाँ पर केकरो के कमिए नहि छै जे जलन को चीजके होतै। एक पर एक छै सबके। सब केओ के घरवला काम करै छै, कमाइ छै, सब अपन अपन घरसँ परिपूर्ण छथिन, तऽ जलैके जरूरिए नहि छै। नहि, ई बात हम नहि मानब। अगर स्त्रीमे जलन नहि होइ तऽ स्त्री बुझलहुँ, ई तऽ जलन जलनशील जे छै से स्वभाव छै। खैर चलू, ई कनेक कनेक तऽ बीचमे बातचीतके बीचमे बातचीत नहि, पुरखोमे जलन होइ छै, एहन बात नहि छै। हमसब कोनो दोसर हाड़ मासके बनल छी से बात नहि छै। खैर, एकरा एकरा ओना नहि लेल जाय। ई तऽ बातमे जे छै से कनेक बहुत गम्भीर बात छलै, तेँ कनेक रति हास परिहास। आब अभी जे घरमे कतेक बच्चा जे छै हमर, जे मतलब अगिला पीढ़ी जे आबि रहल अइ, अहाँ सब एहिठाम एलहुँ, संघर्ष कऽ कऽ जे छै से अपना आपके स्थापित कऽ देलहुँ। अहाँके भाषा जे अइ ओ कमाउ भाषा अइ। कमाउ मतलब ओकरा संवैधानिक दर्जा भेना आब 16 साल भऽ गेलै। 15 बरख जे छै से ओकर पुरि गेलै। आब हमसब 16म बरखमे प्रवेश कऽ गेलहुँ। ओहिमे 100 कमसँ कम जे छै, 100सँ बेसी मैथिलीसँ UPSC compete केला, मतलब IAS, IPS, IRS, IFS, जिनका जेहन तरहक रैंक भेटल हेतनि। तऽ ओहिमे अहाँ सभक ई जिम्मेदारी बनैए, कारण एकटा महिला शिक्षित भेलासँ एकटा परिवार, एकटा जेनरेशन शिक्षित भऽ जाइ छै। तऽ अहाँ सब अपना बच्चामे अपन संस्कार, अपन मैथिली केना देखै छियै? हमसभ अपना बच्चाके जे हम दुनू गोटा अपनेमे मैथिलीमे घरमे जरूर बात करै छी। बच्चो सब कमसँ कम मैथिली बाजै, अपन भाषा छै। आओर इंग्लिश सब भाषा सीख लेतै, लेकिन अपन भाषामे जे मधुरता छै मैथिलीमे, से तऽ आओर कोनोमे नहि छै। कोशिश करै छियै पूरा जे बच्चा सब सब चीज हमर सबके जतेक चीज होइए, छठि, दिवाली, जेना हमसब गाँवमे मनबै छी, तेना हमर बच्चा हर चीज बुझै, हर चीज, चाहे ओ जुड़ शीतल किया नहि होइ। सबटा चीज हम बच्चाके दै छियै संस्कार जे बेटा, सब कुछ जरूरी है। बहुत बहुत सुन्दर। कोनो भाषा सीखी, भाषा सिखनाइ कोनो खराब बात नहि छै, मुदा बच्चाके की की शिक्षा दै छियै? हम ई ई ई सबसँ जे छै से प्रायः ई प्रश्न हम पूछब, कारण ई एहिठामसँ निकलि कऽ ई बात जेतै तऽ पूरा देश, दुनिया, पूरा विश्व जे छै से अहाँ सबके देखतथि। आओर हम चाहै छी कि कमसँ कम मैथिलानी निकलि कऽ आगाँ आबथि आओर ओ सब जे छै से समाजके अथी करथिन जे मतलब हम मैथिलीमे बाजि रहल छी। इएह गोवामे छी तऽ कोंकणी सबगोटा जतेक गोवावासी छथि ओ बजै छथि। एहिठामसँ निकलि कऽ, चूँकि महाराष्ट्रसँ निकलि कऽ गोवा छै, तऽ ओहिठाम सबगोटा मराठिएमे बात करै छथि। तऽ हमरा सब तहन फेर मैथिली बजबामे किया, हमरा सब मैथिलीके हे दृष्टिसँ किया देखै छियै? सही बात छियै। अगर हमरा सब मैथिलीके ज्यादा महत्व नहि देब तऽ हमरा बच्चा सब कहाँसँ सिखतै? तऽ सही बात छियै कि भाषा सिखनाइमे कोनो दिक्कत नहि छै। जतेक भाषा सीखै, चाहे अंग्रेजी होइ, कोंकणी होइ, मैथिली होइ, लेकिन मूल जे भाषा छै, अहाँ जतऽ जा रहल छी, अपन जड़सँ नहि छूटक चाही, जड़मे हमेशा जुड़ल रहक चाही। बाँकी अहाँ जतेक तरहके भाषा सीखी, बहुत फायदे होइ छै, एहिमे कोनो नुकसान नहि छै। साथमे साथ मैथिलीके ओतेक महत्व देना चाही। अहाँ अपना बच्चाके कोन तरहे मैथिली जे छै से सिखाबै छियै? मैथिली सिखबै छियै कि सब भाषा जानना चाहिए, मैथिली उसमें सबसे इम्पोर्टेंट है, क्योंकि हम लोग मैथिली नहि नहि तऽ मैथिली मैथिली से मतलब हमसब बिलोंग करै छी। मैथिली हमरा सबके गाम छै, नैहर सासुर सब मैथिलीए, मैथिली मिथिलाके छियै हमसब। तो तुम लोग भी वही सब मतलब सीखो, वहाँ का सब कुछ सीखना चाहिए, पर्व त्योहार, रहना हिन्दीमे बोलना। कहै छियनि कि मैथिलीमे? सब कुछ हिन्दीमे अच्छा। कहै हिन्दीमे छियै। कहै छियै? नहि, तखन तऽ दिक्कत है। जहन हिन्दीमे कहबै तुमको मैथिली सीखना चाहिए, तऽ तखन तऽ बाबू, अहाँ की हिन्दीएमे कहै छी? नहि, हमर दुनू बच्चा जे छथि, हमरा सबसँ बहुत बेहतर बाजै छथि मैथिली। आओर गाँवसँ एहि दुआरे गाँवसँ ज्यादा अटैचमेंट भी राखऽ दै छियनि जे कमसँ कम ई नहि हेतनि जे हम बाहर छी तऽ बाहरवला सबकिछु। दादा दादी सब भरि दिनमे दू बेर तीन बेर, मतलब जते जे चीज होइ छै, कोनो पाबनि तिहार, आइ गोर लागि लिअ, चाँदके हाथ उठा कऽ अथी केरा लऽ कऽ हाथ जोड़ू, छठिमे या जे भी पर्व होइ छै, चौड़चनमे, तऽ हर हर फंक्शन हमर बच्चा सब बुझै छै, तऽ हर हर पाबनि तिहार। अहाँ अपना बच्चाके केना मैथिलीसँ जोड़ि रहल छियै? एना कि सबसे पहिले तऽ ई मातृभाषा है, तो मातृभाषा है तो ये आनाइ बहुत ज़रूरी है। यदि कभी भी अपना समाज में जाइए के है, केकरो से, अपना नाना नानी, दादा दादी, चाहे परिवारमे गेली, तऽ अहाँके बच्चा सबसँ जब मैथिलीमे बात करै छथिन ओसब, तऽ बहुत खुश होइ छथिन जे बाहरमे रहिकऽ भी हमर बच्चा सब मैथिली बाजैए, बाजि रहल है। तऽ ई सब अपना जड़िसँ नहि छूटल, अपना परिवारसँ अलग नहि भेल है। एक तऽ सबसँ बड़का खुशी हुनका सबके ई होइ छै। आओर भाषा जाननाइ सब बहुत बढ़िआँ बात है ने। केतनो भाषा जानू, जते भाषा जानै छी अहाँ, ओतेक बढ़िआँ है अहाँके लेल। ताहि लऽ कऽ बच्चा सबके जाननाइ जरूरी है। तऽ कहै छी जे ई मातृभाषा है, मातृभाषा नहि छुटबाक चाही। बहुत बहुत सुन्दर। अहाँ सबसँ चाहब जे कनिक हमसब टहलैत टहलैत आगाँ चली, कारण आब सूर्य जे छै से सेहो अपना अस्ताचल दिस जा रहल छै। तऽ हमसब जब ओहिठामसँ ठाढ़ हैब तऽ समुद्रके कने बढ़िआँ जे छै से व्यू हेतै आओर बातचीत करिते चली। अहाँ आगाँ आउ, धीरे धीरे बढ़ैत चलू, धीरे धीरे बढ़ैत चलू आओर अहाँसँ हम बातचीत करिते चलै छी। अहाँसब जिनकासँ बातचीत नहि भेल, ओ सब धीरे धीरे बढ़ैत चलू, इहो बातचीत करिते जे छै से आगाँ बढ़ती। अहाँ केना अपना बच्चाके जे छै से मैथिली सिखाबै छी? हमे मैथिली हमर मातृभाषा यऽ, हमरा बहुत गर्व अइ अपन मातृभाषापर। आओर हम तऽ हम दुनू गोटा तऽ मैथिली बाजिते छियै आओर हमर बच्चा सब, हमसब अपन बच्चो सबसँ मैथिलीमे बाजै छियै। आओर ओ सब भले जवाब हिन्दीमे दैए, लेकिन तैयो हमसब ओकरासँ मैथिलिएमे बाजै छियै। तैँ ओहिसँ की होइ छै कि ओकरा सबके मैथिली अबै छै। भले ओ हमरा सबके हिन्दीमे जवाब दैए, लेकिन ओ गाम घरसँ केओ फोन करै तऽ ओ सब मैथिलीमे जवाब दै छै। ओकरा सबके अबै छै मैथिली। अब एहि दिस जे छै से हमरा सब पश्चिमसँ पूर्व पूर्व दिस ठाढ़ भऽ जाइ। हँ, अहाँसँ हम बात करै छी तऽ तते कालमे ई सब जे छै से लाइन बना बना दै छै। राजीव जी से कहबनि जे अहाँ कनि आब एहि साइड आबि जाय, कारण आब ई कनि बढ़िआँ लुक हेतै। आब कनि छितरा जाइ, हमरा सब फैल जाइ, कारण आब जगहके जे छै से आब कमी नहि छै। आब अभी कनि सुन्दर जे छै से देख सकै छी लुक छै। राजीव भाई, कने आब अहाँ एम्हर आबि जाउ आओर ई कनिक एक रत्ती लाइनसँ आबि जाउ ताकि लाइन बना लिअ। गैप गैप नहि हो। कनि हुनको सबके कनि अहाँ सब लाइनमे आबि जाइ। हँ राजीव भाई, कनि आब अहाँ उम्हर जाकऽ। हँ, अहाँसँ आब इएह बातके हम एहिठाम जोड़ि रहल छी जे अहाँ मैथिलीके हम बहुत अपना बच्चा सबके चाहै छी कि मैथिली जेना हम दुनू मियाँ बीबी बजै छियै, पति पत्नी, तेना ओहो बाजै। आओर हमर जतेक कल घरके जतेक अइ पाबनि तिहार, सब समझै ओ बच्चा। अभी ओ दादीसँ हमर मैथिलीमे बात कऽ रहल हइ। जेना हमसब घरमे करै छी तऽ ओहो करैए, लेकिन ज्यादा नहि, ओ कम अभी सीख रहल हइ। से हम दुनू मियाँ बीबी अपन घरमे बजै छी मैथिली। अहाँ केना देखै छियै, बच्चा सबके केना मैथिली सिखेबाक की प्रयत्न रहै छै अहाँके? मैथिल भाषा एतेक प्रिय छै जे हमसभ शुरुएसँ आब दुनू मतलब पति पत्नी मैथिल भाषामे बाजै छी, तऽ बच्चासभ तऽ सुनै छै। तऽ ओसभ आइकाल्हिके बच्चासभ नोटिस बहुत जल्दी करै छै कोनो भी चीज, तऽ ऑटोमेटिक ओसभ अपने सीख लेने अछि। आओर दोसर बात छै जे जते भी हमरा सबके ओहिठाम पाबनि तिहार छोट छोट जे भी होइ छै ओ सब हमसब घरमे करै छी तऽ ओ सब देखै छै बच्चा सब ओ संस्कार ओकरो सबमे छै। एहि सबसँ ई छै जे घर परिवार जाइत छै तऽ ओकरा सब हुनका सबके बड्ड खुश खुशी होइ छै बात। बहुत बढ़िआँ बात। चूँकि एहिठाम हमरा एकटा चीज बहुत नीक लागल है जे एहिठाम कमसँ कम हर आदमी हमरा ई कहलथि है जे हम अपन जे सभ्यता संस्कृति छै, जे हमर ट्रेडिशन अइ, जे कल्चर अइ, जे पाबनि तिहार अइ, तकरा हमसब घरपर जे छै से मनाबै छी। तऽ ई एकटा बहुत बड़का चीज छै जे मैथिलानी सङ्ग संवाद करबाक जे मूल तत्व, जे मूल कारण छै, ओ इएह छै जे कि अहाँ सबके घरमे परम्परा जीवैए, अहाँके घरमे मैथिली कतेक बाँचल छै। तऽ जहन ई सब स्वयं कहै छै जे हम गोवामे लगभग 2500 किलोमीटर दूर बछु बथुआ सागके, खेसारी साग इत्यादिके जे छै से हमसब मिस करै छियै, ओकरा हमरा सब जे छै से तकै छियै, तऽ तखन लगैए बड़ा सशक्त जे छै से मैथिलानी छथि। अहाँ केना अपना बच्चाके कहै छियै? हमरा तऽ मैथिलीसँ बहुत, किएकि हम ओहि परिवेशमे पढ़ल बढ़ल छियै, तऽ हमरा मैथिलीसँ बहुत ज्यादा लगाव अइ। आओर हमर पिताजी कलकत्तामे सेहो मिथिला समाजके अथी अध्यक्ष छथि आओर 2-3 बेर ओ मिथिला विभूतिसँ सम्मानित छथि। तऽ हमरा अपना पिताजीसँ ई हमरामे ई आयल अइ गुण कि जे हम ई अपना अपना बच्चाके दियै कि आखिर ई हमर माटि पानिके भाषा अछि। बाँकी जते भाषा छै केओ कतहु सीख सकैए, लेकिन अपन मूल भाषा जे छै ओकरा जीवित राखी। जीवित राखी, बिल्कुल। अपन मूल भाषाके पकड़ि कऽ राखी, कारण तत्व उएह छै। चरित्र निर्माण आओर व्यक्ति निर्माण दुनू जे छै से ओतहिएसँ होइ छै। तऽ अहाँ केना अपना बच्चाके ट्रेंड करै छी? हमहूँ सब बजै छी मैथिलिएमे, जो अपन भाषा जैसे बजै छी। ओ सब हिन्दीमे जवाब दैए, लेकिन हमसब इहे भाषामे बजै छी आओर बजैत रहली। आओर फिर भी इहे भाषा अब लड़काके बाजे अबैत रहलै, तऽ ओ इसकुलमे थोड़ा टीचर बोललक कि से ऐसे नहीं समझ पा रहा है, क्या कौन सा भाषा बोल रहा है, बोलिए कि थोड़ा हिंदी में बात करेगा। तो ओकरा बाद से फिर हिंदी सीखे लागल, लेकिन हमहूँ सब मैथिलिए भाषामे अपना अपना लैंग्वेजमे बात करै छी। अहाँके घरमे? हमसब सबगोटा मैथिलिए बाजै छी। तीनू बच्चो बच्चो दुनू बाहर यऽ तऽ मैथिलिएमे फोनपर बात करत, पूछत हाल समाचार, हमहूँ पुछलहुँ। बहुत बहुत बढ़िआँ। अहाँके घरमे मैथिली केना जीबै छथि? मैथिली तऽ बच्चा नहि बजै छै, लेकिन दादी दादासँ पक्का बाजि लै छै फोनपर। हमसब बजै छियै, लेकिन सुनै छै, लेकिन बाजै नहि छै, बाजै छै हिन्दिए। लेकिन जखन फोन केलक तऽ दादा दादीसँ हिन्दी बाजि लै छै। बहुत बहुत बढ़िआँ बात छै जे हमरा सब हुनका सबके भ्रम होइ छै, घरवला सबके, गाँववला सबके, कि बच्चा मैथिली केना बाजि लै छै, ई चीज छै। लेकिन जखन कहलहुँ कि नहि, अहाँ बाजू तऽ अहाँके उत्तर मिलत, तऽ दादीके सन्तुष्टि मिलै छै। दादा तऽ हिन्दी बोलि लै छै, लेकिन दादी नहि बोलि पाबै छै, तऽ दादीके सन्तुष्ट मिलै छै। बिल्कुल। कुल मिला कऽ हमरा लगैए जे एहिठाम समुद्रके कछैरमे, समुद्रके किनारमे हमरा सब ठाढ़ छी आओर गोवामे जे मैथिलानी सब छथि ओ मैथिलीके पकड़ि कऽ रखने छथि, चाहे ओ बथुआ साग होइ, चाहे खेसारी साग होइ, चाहे घेरा होइ, सतुआ होइ, तऽ इएह इएह सब जे छै से मैथिली छै। इएह सब इएह सब मैथिली छथि। आओर ताहिके बाद कहै छथि जे जे हमर जे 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 कोनो पाबनि तिहार हेतै से हम इएह ठाम करब। चूँकि वसन्तके शुरुआत भऽ गेलै, तऽ वसन्तके भऽ गेलै शुरुआत, तऽ फगुआ जे छै से तऽ स्वाभाविक छै। आओर पछिला साल जे छै हम साबरमतीके तटपर जाकऽ होली गेने रही, तऽ हमरा लगैए जे ई पहिल बेर हेतै जे समुद्रक किनारमे ठाढ़ भऽ कऽ, कारण हम एहने एहने खुरापाती करैत रहै छी, कखनो मैथिल मैथिलानीके संसद भवनके सामनेमे ठाढ़ भऽ कऽ गीत गवा दै छियनि। तऽ हमरा लगैए जे मैथिली मीडियाके इतिहासमे, या फेर हमरा लगैए जे सम्पूर्ण मैथिलीके इतिहासमे ई पहिल बेर हेतै जे 10टा 15टा मैथिलानी एक सङ्गे ठाढ़ भऽ कऽ समवेत स्वरमे एक सङ्गे, जे अपना सब गाँवमे गबै छियै ओकरा समवेत कहै छियै, तऽ समवेतमे जे छै से फॉग हेतै। तऽ की हेतै फॉग? पहिने गप ई हम कहबै कि अखन सरस्वती पूजा चलि रहल छै, ओ ओकर धूम चलि रहल छै। जयति जय जय सरस्वती माँ, जयति वीणा धारिणी, जयति जय जय सरस्वती माँ, जयति वीणा धारिणी, जयति पद्मासना माता, जयति शुभ वरदायिनी, विश्व का कल्याण कर्मा, तुम हो विघ्न विनाशनी। बहुत सुंदर। और कतेक मनोरम जे छै से कतेक मनोरम जी। दू लाइन हम सुनाबऽ चाहै छी। तऽ मिथिलाञ्चलके बहुत विख्यात प्रसिद्ध कवि विद्यापति जी जे छथि, हुनकरे लिखल एकटा भगवती गीत से हमसब सब आयोजन शुरू करै छी। जी जी जी, किया नहि, बिल्कुल। तऽ हम चूँकि समयके ध्यान राखऽके छै तऽ किछु लाइन हुनकर पहिने शुरू कर। जय जय भैरवी असुर भयावनी, जय जय भैरवी असुर भयावनी, पशुपति भामिनी माया, जय जय भैरवी असुर भयावनी, सहज सुमति वर दिया हे गोसावनी, अनुगत गति तू पाया, जय जय भैरवी असुर भयावनी, घन घन घनन घुंघरू कत बाजे, घन घन घनन घुंघरू कत बाजे, हन हन कर तू अकाता, विद्यापति कवि तू पद सेवक, विद्यापति कवि तू पद सेवक, पुत्र बिसरु जुनी माता, जय जय भैरवी असुर भयावनी, जय जय भैरवी। एहिसँ बड़का जे छै से की चीज भऽ सकै छै? कारण एहि दुआरे जतऽ हमरा सब प्रत्यक्ष जे छै से मायके देख रहल छियनि जे हिलकोर स्वरूप जे छै से हमरा सब तक अबै छथि, अपन स्नेह दै छथि, वापिस जाइ छथि, पुनः अबै छथि। आओर अन्तमे जे छै से विद्यापति जखन समाधि लेबाक लेल सिमरिया जाइत रहथिन तऽ कहलखिन जे कहारके जे कतेक दूर एहिठामसँ गङ्गा, तऽ कहलखिन जे 3 कोस। तऽ कहलखिन आब जे छै से हमर कहार हमर महफाके एतहिए राखि दियौ, आओर एतेक दूर हम चलि कऽ एलियनि हेँ तऽ गङ्गा 3 कोस जे छै से चलि कऽ नहि औतथि। मुदा हमसभ तऽ सदृश देख रहल छियनि जे ओ हमरा सब लग छथि। आओर ओहिमे विद्यापतिक ई पाँति हमरा लगैए जे शायद इहो एकटा इतिहास निर्माण जे छै से हमरा सब एहिठाम निश्चित रूपसँ केलहुँ हेँ। आओर चूँकि गोवा या फेर समुद्रके जे इलाका छै, एहि इलाकामे एकटा बड़ खराब चीज, एकरा खराबी कहि सकै छी जे जतेक काल सूर्य उदय रहै छै ततेक काल एना लागत जे अहाँके पूरा देह झुलसा देत। हमरा सब लगभग 3-4 घंटासँ इन्तजार करै छलहुँ शूट करब शूट करब, आओर 20 सँ 25 मिनटमे जहन सनसेट मतलब सूर्यास्त अगर हुअ लगलै तऽ 20 सँ 25 मिनटमे पूरा अन्हार भऽ जाइ छै। तऽ समय हमरा सब लग बहुत कम अइ, तऽ हम चाहब जे एक बेर फेर सबगोटा फगुआ एकटा गाबिकऽ आओर ताहिके बाद जे छै से एकरा हमसब सम्पन्न कऽ देबै। क्यों? हाँ बिल्कुल, किया नहीं, मिथिला में राम के होली खेला दियौन या फिर फागुन में, फागुन में राम खेलत होरी, फागुन में, फागुन में राम खेलत होरी, फागुन में किनका के हाथ कनक पिचकारी, किनका के हाथ कनक बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटाके। आओर अन्तमे एतबे कहब जे जहिना अहाँ सब अपना घरमे मैथिलीके जिया कऽ रखने छी तहिना अहाँ सब जियाबी, कारण जे छै से मिथिलाके हर बेटीमे, मिथिलाके हर महिलामे सीता छथिन आओर ओ सीता जे छै से रामके ई चीज साबित कऽ देलखिन। आइ हमरा महामहिम एहिठुनका राज्यपाल अपने दुलरी बेटी छथि मृदुला सिन्हा जीसँ, राज्यपाल महोदयासँ हुनकासँ बातचीत होइ छल तऽ हुनका एकटा हम प्रश्न केने रहियनि जे की हमरा सब रामसँ जे छै से कनेक एक रत्ती तमसायल छी जे राम सीताके जे छै सीताके सङ्गे अन्याय केलखिन। तऽ हमरा जे जवाब भेटल से बड़ा सुनिकऽ हम हतप्रभ रहि गेलहुँ जे राम सँ हमरा सबके नाराज नहि हेबाक चाही, कारण सीता जे छै से हुनका एहन एकटा सबक सिखा कऽ गेलखिन जे अहाँके हम मजबूर कऽ देलहुँ, हमरा जे करबाक छलै से हम कऽ देलहुँ, तमाम चीज करैत जे छै से हम अहाँके असगरे छोड़ि कऽ जा रहल छी। जतेक काल अहाँके सङ्गे छलहुँ ततेक काल तऽ अहाँके लागै छल जे अहिना अहाँ मर्यादा पुरुषोत्तम छी, लेकिन अहाँ कतेक मर्यादा पुरुषोत्तम छी से हमरा गेलाके बाद अहाँ देखियौ जे अहाँ कतेक मर्यादा पुरुषोत्तम छी। एक बात। दोसर बात जे छै से किछु गोटाके एहन चीज लगै छनि जे मैथिलानीके सङ्गे संवाद किए, एहि कार्यक्रमके नाम मैथिलानीके सङ्गे संवाद किए, तऽ हुनका लोकनिके कहऽ चाहबनि जे एकटा मैथिल अगर समृद्ध होइ छथि तऽ एकटा मैथिल समृद्ध होइ छथि, लेकिन एकटा मैथिलानी अगर समृद्ध होइ छथि, एकटा मैथिलानीके अगर आवाज निकलि कऽ अतै तऽ ओ एकटा दादीके आवाज हेतै, एकटा नानीके हेतै, एकटा काकीके हेतै, एकटा मायके हेतै, एकटा अनन्त रूपके जे छै से आवाज हेतै। आओर नेक्स्ट जेनरेशनके, अपकमिंग जेनरेशनके हमरा सब तखने जे छै से समृद्ध कऽ सकै छी जखन हमसब हमर घरके महिला जे छै से मुखर भऽ कऽ अतथि। आओर निश्चित रूपसँ जे छै ने से सिर्फ एतहिए किए, ई वीडियो जखन बाहर जेतै तऽ एहिठाम जे ईसब एहि समुद्रके कातमे होली गेलनि हेँ या विद्यापतिके जे जय जय भैरवी गेलनि हेँ, ई जय जय भैरवी मात्र नहि छै, ई सब गोटाके सीख देतनि जे केना जे छै से कतहु रहू, जतहिए रहू, जतऽ छी, जहिना छी तहिना जे छै से मैथिलीके जिया कऽ राखू। आओर मैथिलीके जिया कऽ राखब तऽ सब तरहे अहाँके पहचान अइ, आओर ओ पहचान जे छै से विश्वक जे भीड़ छै ओहि भीड़मे अहाँके एकटा अलग रङ्ग रूपमे निखारि कऽ लायत, एकटा अलग रङ्ग रूपमे जे छै से अहाँके पहचान दियात। अहाँ सब एलहुँ एहिठाम, सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद दै छी आओर एक बेर फेरसँ कहब जे भगवती सबके आनन्दित राखथि। आओर अहिना अहाँ सब जतेक संख्यामे बहुत गोटा अहाँ सबके चलियो गेलथि, काफी अपना सबके इंतजार करऽ पड़ल एहिठाम। तऽ अन्तमे एक बेर सब गोटा संवेद जे छै से जय मिथिला आओर जय मैथिलीके नारा लगबैत हमसब एकरा वाइंड अप करब। जय मिथिला, जय मैथिली। बहुत बहुत धन्यवाद। सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मीरामार बीच, गोवा।